वाह रे विधाता वाह, अहों के लीला अजीब ये। कोयली के बोली देलिए तो रूप छीन लेलिए, मयूर के रूप देलिए तो बोली छीन देलिए। एहि दुनिया में कोई नहीं है जे सब किछु से भरल पुरल है। आई हमरे पुतोह के देखा, बेचारी के गुणो छे, रूपो छे, सब किछु छे भगवान देने, लेकिन एगो संतान बिना, लेकिन एगो औलाद बिना एकर जिंदगी अन्हार छे। अपने हाथ से माथ पर मोर सजाकर अपन दूल्हा के दोसर शादी करे खातिर भेज रहल छी। परिछदा हो हमर दुल्हा के छै शादी। अहाँ ई कोन गलती करे जा रहल छियै? आँय? अरे अहाँ अपने हाथे अपना पति के शादी करे ला भेजै छियै? हे होइ छै जे विधि करै छै रचनमा। बेटी बेचारी होइ छै दौलत पराई। आइ के बाद खाना के जिम्मेदारी हमर छै। हे भगवान, सब दिन अपना हाथ से खाना परस के हुनका खुआवे छलियै, लेकिन आइ के परस के खाना दऽ देलकै? के खाना परस के देते? अपन राजा जी के हम खाना परस के देते। बहुत बड़का गलती केलहुँ अहाँ, बहुत बड़का गलती केलहुँ। दुनिया के पहिल औरत छी अहाँ जे अपने हाथ से अपने घर उजाड़ि लेलहुँ, अपने घर उजाड़ि लेलहुँ। जब तक तू ई घर में रहबी तब तक तू हमरा सुख चैन के जिंदगी नहीं दिए, ताहि दुआरे तोरा ई घर से निकले पड़तो। निकल, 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 निकल। के कवन साउथनिया पटेले भतार के, कवन साउथनिया पटेले भतार के, शॉपिंग करे छे जाकर नमरी हजार के, शॉपिंग करे छे जाकर नमरी हजार के, कवन साउथनिया पटेले भतार के, कवन साउथनिया पटेले भतार के, कवन नीरसिया पटेले भतार के, कवन भई खाऊ की पटेले भतार के। सुन के भतर कटानी तो किया गरी आबै छै, सुन के भतर कटानी तो किया गरी आबै छै, चौबीसों घंटा सौ दिन हमरा खिसी आबै छै, चौबीसों घंटा सौ दिन हमरा खिसी आबै छै। सुन के भतर कटानी तो किया गरी आबै छै, सुन के भतर कटानी तो किया गरी आबै छै। अरे हम छियै पहिल की राजा के छियै खास गे। अच्छा। अरे हाँ, तू कतबो कले मेकअप सैया ये तो हमरे पास गे। हमरा सैया साथे देखबे तू जर जेबे, हमरा राजा साथे देखबे तू जर जेबे, हमरा लागैया गे सौतीन तू मर जेबे, हमरा लागैया गे सौतीन तू जर जेबे, हमरा राजा साथे देखबे तू जर जेबे, हमरा सैया साथे देखबे तू मर जेबे। सुन के बझनिया गे तोरे करन मा सैया कलकौ बिया, सुन के बझनिया गे तोरे करन मा सैया कलकौ बिया, हम छियै अपना सैया के दिल बाली, हमरा बना के अनल के घर बाली, हमरा सैया पर बहुते गुमान गे धछिया तू छे बदनाम गे बझनिया तू छे बदनाम गे सौतिन तू छे बदनाम गे निरसिया तू छे बदनाम। मन त करै ह ई लोटा लेके कपार। बाबू, बाप रे बाप। बुढ़बा के। हे भगवान, पूरा टेटर कऽ देलक कपार में। बहुते कपार फूटि गेलन। आय, आय, कपार फुटले नहीं तो आय, ये तो देखै छै खूनम खून भऽ गेल, टेटर उगि गेल। अहाँ कहै छी बहुते कपार फुटि गेल। पहिले ई बताउ, ई लोटा के फेकलक? ई लोटा के फेकलक? अरे हम थोड़ी ना लोटा फेकलियन हां, सनकी चढ़े उ साउतिन के, साउतिन कपार फोड़ देलकन हिनकर, आ हमरा से पूछे छथिन। यानी कि बड़की कनिया हम लोटा फेकली हन? खबरदार जे हमर नाम लगे त लोटा फेक के। अरे यहाँ फेकल के लोटा हम क्या फेकबै? झूठ बजा देबो धोछिया कहि के, तूहे लोटा फेक के बुढ़वा के कपार फोड़ देलिया। ये मगिया हरदम हमर नाम फंसब रहै छै। हाय, अहाँ सब आँखि देख के उठलो हन? आँखि देख के? अरे यहाँ कहै छै हम ने लोटा फेकलियै, ई कहै हम ने लोटा फेकलियै, तऽ की आसमान से टपकलै लोटा? हम किया लोटा फेकबै? मन त करे एकरे कपार धो के फोड़ देखे छथिन, देखे छथिन। धोछिया हम बड़ कमजोर, निर्धनिया कहि के। हम बड़ कमजोर, हम छोड़ देबो तोरा। हाय। झोटा पकड़ के पटा ला बाहर कर देबो। झोटा पकड़ के पट्टा बाहर निकाल देबो। देखै छौ, ये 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 धा ये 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 छोड़ दे। हाय, बाप रे बाप, मर जेतै, मर जेतै। ये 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 सुनली नहीं तन खसबो कहि के नहीं तन तोरा के जाय। डरो सोचला ई धोछिया हमरा देख नहीं चाहै है। देखबो बजनिया के कहथिन हमरा से दूर भ जाता है, हम एकर चेहरा नहीं देखै चाहै छी। ई बजनिया के भगा दे तू, भगा दे तू एतऽ से। हमरा भगा दे, बियाह से कहि छी सिपाही बनल छ तू, सिपाही के खा जाती हमरा सब के खा हे, हे, हे। गा सौती ले सब हमरा नहीं रह देबे। हे, के तोरा नहीं रह देबे, जा बुढ़बा जा, एकरा भगा भगा बुढ़बा एकरा घर से। हाय, हम ढलमारा गोसाई, हम ढलमारा गोसाई जे यहाँ ओन्ने से ओन्ने ठेलै छी, आ ओन्ने से ओन्ने ठेलै जा। हमरा भग जेतै कहाना का सगी भगा सिपाही बने है नै हाय, हम बड खराब केहनो छै। के सिपाही ले छै त कथि छियै? एहन के अंदर चढ़बा कि कोई बाप नहीं निकालतो। बियाह बियाह होय है, सगी सगिया होय अगर बियाह छियै। साई के दुलारू छियै, देखै छी से हमरा हस्ती पर बैठा के। ताहि दुआरे लड़ मकाली पिसिक ले छोड़ के चल जाओ। झिनिया चल जाओ। रहब कि नहि रहब? झिनिया लड़ हमरा के दोष है। ओकरा ने कहल होय, हमरा नहीं कहल है, हमरा नहीं समझावे ला। हमरा के घर में जल है बुढ़वा बुढ़ौरा कहि। अरे दुनू में से एक गोटा कोई शांत भऽ जाउ ना। अरे कथि ला शांत रहिए? कथि ला? हम बड़ से के कमाल हम खाइ बड़ खराब, हम अपन से के कमाल खाइ छी जे तू आई लगे। हम त कहिया से छी, हम राजपाट भोगने छी, तोरा जी का नहीं। के जते तोहर हक तते हमरो हक। तू भोग लेली त की भोग? अखन त हमर बच्चा छी, छट छट करै छै, छट छट करै छै। हाँ हाँ, उमाइक ले, उमाइक ले, दुनू मौगी उमाइक ले, ये उमाइक ले। बाप रे छिया बाप, कहि के बड़ा उनकी कहे जाय हिनका उनका में मन लगे छन सन सन करत रहैया झगड़ा पुतोह के करैया। समझा देता रे होता। हाय, हम के के दुनू के कुत्ता समझा वाला देबै। धोआ नहर पड़ गेलो, तोरा देह में काय लग गेलो? ताहि दुआरे ये तऽ- से नहीं दै हौ, ये कुर्ती नहीं करे हौ, ये काजू के कोयला बादाम नहि। खाइ छियै, बॉडी सब ये हॉर्लिक्स पियै छियै। दुनू सौतिन लड़ आ बुढ़वा के कपार घोर हाथ। तोरा सबके गलती नहीं छौ गो, तोरा सबके कोनो गलती नहीं छौ, ई सबटा हमर ई सरवा बेटा के गलती या। बुढ़वा बंटवारा कर, इधर आबो, हाय। एन्ने के न जाइ छथिन। जल्दी बंटवारा करो। हाय, हमरा छोड़ के यहाँ बात क्या करू? हमरा छोड़ के बात क्या करू? एकरा साथे नहीं रहब, एकर मुंह नहीं देखे ला चाहै छी। जाहि दिन बजनिया के मुंह देखै छी, ताहि दिन हमरा दिन खराब भऽ तोरे जाइ। दुआरे पर्दा लगा देली हम के, तोरे दुआरे देखै छी अलग। हाँ हाँ आ तोरे दुआरे हम अलग लगा के खाइ छी, से खाइ छी। से नहीं करलक ओ पूरा का हमरा लग अबै छै बात करे ला। तू जो सौतीन कही के नहीं। सौतीन हमरा तू बता। की की लीला भऽ रहल यऽ हमरा घर में? देखा देखा जा, साग सब्जी सब देखा केना छीट छाटि देलकै। आय, एना करे के चाही? ई दुनू साउतीन कखनो चूल्हा एक कऽ लै, कखनो अलग अलग कऽ लै छै, कखनो हिल मिल जाए, कखनो भाई केना ने करे लगै छै झगड़ा झट। आय, एना करे के चाही? हमरा सबके कहै है साउतीन, ई बुढ़बा के धो के चूर देबै बढ़िया। ई बुढ़बा की बुझल, की बुझल? हाय हाय, एहिमे हमर एकरा मार, हाय। एकरा मार के पठा बना देबै। जब मौगी बुढ़ा होला साउतीन। ए, हमरा नामे रहब तऽ हमरा तू मारि के खा देबा, हमरा मारि के खा। नहीं कोई है। बाबा जाइ छै, हम अपना बेटा के सबटा बात कहै ला फोन कऽ के ओकरा बजबै छै। हाय, ई दुनू दंतारनी मौगी सबके छोड़ि देलक घर में, आ घर में बैसा देलक। आ हमरा हाथ गोर तोड़ैया कपार फोड़ैया। आ बुझाक तऽ ई सरवा की कऽ लेलक नहि कऽ लेलक हमर बेटा से नहि जानि। आय ई दू एगो मौगी सामने नहि छलै, एगो मौगी के धिया पुता नहि भेलै तऽ दोसर बियाह कऽ लेलकै। कहलकै ई दोसरी से हैत हमरा धिया पुता। आब देखक ना धिया पुता की लेतै बाप के आयल हुआ। आय या तऽ दंतारनी सब घरे उजाड़ि देतै। हमरा तऽ आब एहि बात के डर होइया जे हो एल्बेस्टर चार पर चढ़ल है वो उजाड़ि पुजारि देतै, तहस नहस घर के कऽ देतै। एहि छौड़ाके फोन कऽ कऽ हम सबटा बात कहै छियै आ कहबै जते जल्दी हो ओते जल्दी काज पर से या घर या अपना अपना बहू के समाट समाट। ये ये बौआ ये ये रुकू ने ये अहाँ के कहै छी ये की बात भौजी? हे, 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 हे। ये की बात? कि या दू दू गो बियाह अहाँ कऽ लेली? बुझहक ये अहाँ कोनो बाहर के छियै, अहाँ नहि बुझै छियै जे किया बियाह केलियै। ये हम तऽ बुझै छियै कते नीक अहाँ के एगो घर वाली छल बेचारी करे धरे छलै खाइ पियै छलै रहै छलै आ तब अहाँ दू दू गो बियाह कऽ लेली जे दया के दया ओ मौगी जे भस्मासुर होल जे हमेशा मौगी से झगड़ा करैत रहै। भौजी अहाँके तऽ पते यऽ कि पहिली की कनिया हमर जे छलै हन ओकरा धिया पुता नहि भेलै और ताहि वजहसँ हमरा दोसर शादी करऽ पड़लै। मजबूरिये ने हम केलियै, कोनो शौकसँ थोड़े केलियै दू दू गो बियाह। ये बौआ तऽ ओकरा नहि धिया पुता होइ छलै तऽ अहाँ एकरा से जे बियाह केलियै तऽ एकरो कहाँ कोइ चहल पहल देखै छै, कहाँ धिया पुता एकरो होइया? अरे डॉक्टर से इलाज चलि रहल छै ने, आइ नहि तऽ काल्हि हेबे करतै एकरा। लेकिन ओ पहिलुकी के ऊपर में अगर निर्भर रहितियै तब तऽ हमरा वंश में एगो चिरागो नहि कहियो होइते। अरे अहाँ सोचलियै से बात तऽ सहिए है, आजकल देखै छियै दै दियादनी सब पटबे नहि करै छै। आँय आ उ सौतीन से सौतीन से दुनू सौतीन के केना पड़तै? हमेशा यहाँ के अंगना में अरे एते झगड़ा है, गांव घर में जाइ छै जे केम्हरो तऽ सब कहैत रहै छै हे दीपक बुआ के घरे दुनू सौतीन कुत्ता बिलाइ लेखन लड़ै छी। दुनू में धीरे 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 अपने आप मेल भऽ जेतै। अखन कनि दुनू में चलै छै आरा हिंसी, लेकिन रहिते रहिते भऽ जेतै ने, अपने आप मेल भऽ हमरा जेतै। नहि बुझाइया कि कहीं दुनू में होय मेल। किया किया तऽ किया एक किछु भेलै हन से? किछु कथी भेलैया, अहाँ के बाबू गेल छल झगड़ा छल बुढ़बो के कपार फूटल छै। बुझियौ हाँ हमरा बाबू के कपार फूटि गेलै। तऽ दुनू बुझियौ प्राणी अहाँ के दुनू दिया अथी सब दिन लड़ाई करे छलैया आ बुढ़बा गेल जानू बोलेला बुढ़बा के कपार ना फोड़ देलकै। बुझियौ बुढ़बा हम हमरा काज पर छलियै, हमरा की पता जे घर पर में ई भेलै। हम जाइ छियै देखै छियै। ए भौजी जा बुझियौ कथी करबै अब वो दू दू गो बियाह करी तकर परिणाम ओहे ना भोगबै। आब लड़ाई देख हिनकरो कहै छै ने जैबन नेपाल आ संगे जतो कपार। एगो घरवाली के धिया पुता नहि होइ छलै तऽ दोसर बियाह कलकै आ दोसर कियो के कहाँ धिया पुता भेलै बच्चा कतेक रोज रोज मुर्गी लड़ाई होइ छै एकरा अंगना में। के जाके बोले के जाके आजकल के जमाना में समझा दे। की भेल, किया कोने छियै? हाँ? और ई हाथ में की भेलै? की भेलै हाथ में? ओ धोचिया जे सौतनिया से हमरा गट्टा मरोड़ देलक, गट्टा मरोड़ के हाथ तोड़ देलक अम्मा। आखिर कोन बात ले लड़ाई भेलै घर में? कोन बात ला झगड़ा भेलै है? अहाँ तो बियाह दिन कहलिए कि तुम जो बोलोगी सो तुमको पूरा करेंगे, जो कहोगी सो करेंगे। आइ हमर बात अहाँ नहीं मानै छी। हम बेरी बेरी कहै छी कि ओ धोची के घर से भगाओ, अहाँ धोची के घर में रखले छी ना हमरा खाय दैया ना कुछ, आ दिन रात हमरा से झगड़ा लड़ाई करैया। आइ हमर हाथ तोड़ देलक, काल्हि हमरा खाना में जहर मिला के मार देत तऽ की करब हम? आँय? समझ नहीं अबैया की करू नहीं करू। अरे हम तऽ दुखे बियाह केलहुँ हैं जे एगो के साथ एहि तरह के बात छै, दोसर विवाह करब तऽ धिया पुता हेतै, घर में सुख शांति से रहब। लेकिन एतऽ तऽ तेसरे घर में ड्रामा शुरू भऽ गेलै। बाबू कहाँ छै? बाबू कतऽ होतै? बतानी पर होतै। आ एक बात कान खोल के सुन लिया, उ धोची के कहियो धिया पुता नहीं हैत, आ बिना फालतू में ओकरा घर में रखले छी। अरे जे गाय दूध नहीं देवे ओकरा घर से बाहर निकाल देवे के चाही, लेकिन नट्टा गाय के अहाँ घर में रखले छी आ जे उ कहे से अहाँ बात माने छी, कखन तो हमर बात नहीं सुने छी। हम तो एहि दुआरे शादी कऽ के अयली कि जाइ छी से हम हमरा पूर्ति करत, से हमर बात मानत, लेकिन अहूँ हमर बात नहीं माने छी। जा जा उ धोची अहाँके कहत। कहैया से से अहाँ करै छी। सबसँ पहिले हम बाबूसँ पूछै छियै कि आखिर घरमे की भेलै हन, ओहिके बाद हम कोनो फैसला लेब। बिना बात के बुझने अखन हम ने ओकरा किछु कहबै ने अहाँके कहब। पहिले हम बाबूसँ सारा बात पूछै छियै। हमर हाथ थोड़ी ने टूटल छै, हम तऽ ई मर्दावा के देखावे खातिर नाटक करिए, तेहन के ने मर्दावा के कान फाड़ि देलियै। आ मनसा बढ़िया से मौगी के कुछ कुछ के मारते, आ अपने मने मौगी के मूड़ी पकड़ के ओकरा भगा देते। आब जाके हमरा करे जाके ठंडक मिल। आब की बौआ माथा पीटै छै, की पीटै छै माथा? आ हमरा से पूछै छै कि बाबू की भेलै, केना भेलै, की नहि भेलै। आँय, हमरा से पूछै छै? रौ, तू तऽ चलि जाइ छी भोरे उठि के काम पर, आँय, आ दुनू मौगी घरमे रहै छौ, आ तोरा गेलाके बाद दुनू साँढ़ पारा जकाँ लड़ाइ करै छौ, साँढ़ पारा जकाँ झगड़ा करै छौ। आँय, आ ओहिमे मारल जाइ छी हम। या देखी, गुल्लर जकाँ हमरा कपारके फोड़ि देलक। ई केना फूटि गेलक कपार? ई कपार केना फूटल? आँय, एतऽ बैसल छलहुँ बथानी पर, अंगनामे देखलियै हल्ला भऽ रहल छै, हम दौड़ल गेलियै, जे कि मुड़ी अलगा के एना के ताकै छी कि ओम्हर से अंगना दिस से लोटा एहन हहा लेले कि इहा पर लागल कस के। आँय, ओ तऽ शुक्र मना कि दिमाग बचि गेल हमर, नहि तऽ आइ तऽ दिमाग हमर पार भऽ जैते। के लोटा फेकने छलै हन? उएह तऽ एखन तक नहि कोनो बात पता चलो बौआ, एहि दुनू मौगी में से के फेकलकौ नहि फेकलकौ, पुरनी फेकलकौ कि नवकी फेकलकौ लोटा। आँय, अब पूछैत रहि गेलियै बौआ, लेकिन दुनू मौगी नहि देलकै बात के। एना कऽ हम भिनसर काज पर में जाइ छी, सबटा समझा दै छियै कि मिलजुल कऽ रहबाक यऽ घर में, लेकिन हमरा निकलते मात्र फेर घर में लड़ाई झगड़ा शुरू भऽ जाइ छै। रे बौआ रे, मिलजुल के ई दुनू नहि रहि सकै हो, एकठाम नहि रहि सकै हो। तऽ की करियै एकरा दुनू के? की करबिही? आँय, आब तू हमरा से पूछै छै की करियै? ओहि समय में दोसर का बियाह करे ला जाइ छली तऽ पूछे ला गेली, बाबू ओ हम जाइ छियै दोसर बियाह करे ला। बाबू, अगर दोसर बियाह नहि करितियै तऽ फेर केना की होइतै? हर आदमी ताना मारै छलै हन कि देखिए हुआ बझीबा जा रहल छै, एकर बहु बझनिया छै। उएह कलंक के मेटाबऽ दुआरे हम दोसर बियाह केलिए कि एगो के कोइक से धिया पुता नहि भेलै, कम से कम दोसर बियाह करबै, ओकरा कोइक से तऽ भगवान जरूर धिया पुता देतै। लेकिन हम की जान गेलियै कि घर में ओकरा अबिते मातर तेसरे ड्रामा शुरू भऽ देखी जेतै। बौआ, अब हम केना कहि सकै छियै कन्या पुरनी कन्या में है गन गलती? हाँ, केना कहि सकै छियै? केना नहि कहि सकै छियै? 10 साल जेकरा भऽ जेतै हैं और एते इलाज बारी हेतै, ओकरा धिया पुता नहि हेतै तऽ ओकरा की कहल जाय? अरे अब ओकरा में दिक्कत छै कि तोरा में दिक्कत छौ कि एतऽ माइटे में दिक्कत छै? के देखलक? हैं, के देखलक? तू कह। किछो नहि, जे हम नवका बियाह कऽ कऽ अनलियै एकरेसँ संतान प्राप्ति हेतै। आओर ई जे छ पहिलुकी वाली, ई घरमे आराहिसी कऽ रहल छै। हैं, एक समय एहन छलै कि ओ अपनेसँ हमरा शादीके प्रस्ताव रखलकै आओर अपनेसँ हमरा शादी करेलकै, लेकिन एकाएक ओकर मन केना बदलि गेलै जे एकरा साथ ही एहि तरहके लड़ाइ झगड़ावला व्यवहार करऽ लगलै कि समझ नहि अबैए। बौआ, एकठाम जखनिते दू गो सौतीन रहतै तखनिते झगड़ा हेबे करतौ, लड़ाइ हेबे करतौ। तऽ ताहि दुआरे बाबू आइ हम फैसला केलियनि कि दुनूमे से एके गो रहतै, आओर जाहि गायके दूध नहि ओहि गायके खुट्टा पर नहि रखबाक चाही, ताहि दुआरे एकरा घरसँ निकलनाइ आब जरूरी भऽ गेलै हन। बौआ, ई की बात बाजि रहल छै? पुरनकी कन्या के कतऽ निकालि के भगा देबह? नहि, आब एकरा नहि घरमे रहऽ देबै। एतऽ से निकलि कऽ जेतै तबे ई एकरा नवकी वालीके चैनसँ रहऽ देतै, तबे ओ नवकी वाली चैनसँ रहतै ई घरमे। एकरा सबसँ पहिले घरसँ बाहर निकलनाइ जरूरी छै। रे बौआ, ले ले, उ दुनू मौगी तऽ ड्रामा करबे केलकै भोर से लऽ कऽ साँझ तक। आँय, अभी छौड़ा एलै, आब छौड़ा घरमे ड्रामा करतै, आब ड्रामा करतै। आब एक झोंकी लड़ाइ छुटलै तऽ आब दोसर झोंकी आब फेर गेलै झगड़ा करै लए। अब पता नहीं अब की हेतै नहीं हेतै, ऊपरे वाला आब जानते। हे भगवान, अब हम की करू नहीं करू, किछु समझ में नहीं आबैया। सब घर से बाहर, सब घर से बाहर निकल, निकल घर से बाहर, घर से बाहर निकल जा। आखिर किया? कौन गलती छै हमर जे हम घर से बाहर निकल जिया? अरे कौन गलती? गलती ये गलती छो, सबसे पहिल गलती ई छो कि भगवान तोरा बझनिया बना देलको, तोरा कोई में एगो संतान तक नहीं देलको। दोसर गलती, जहिया से तू एहि घर में एले हन तहिया से तू सुख शांति एहि घर के सबटा भंग कऽ देले हन। तेसर गलती, हम नहि चाहै छी कि तोहर परछाइयो एकरा ऊपर पड़े और काल्हि जाकऽ तोरे जकाँ इहो बझनिया भऽ जाए। ताहि दुआरे एहिसँ पहिले जे हमर हाथ उठो तोरा ऊपर, तू घर से बाहर निकल जो। सब दशा तक करे देली तो मेहरबानी करके योहा कर दी, हमर जाने ललू वहाँ, ताकि ना ही दुनिया में रहो ना ते कलंक हमरा माथा पे रहे। आज तक दुनिया के लोग गांव वाला सब हमरा बजनिया कहै छल तो ओते दुख हमरा नहीं भेल, नहीं भेल ओते दुख। लेकिन हम अपने ही पति जे कि हमरा खातिर देवता या जेकरा हम सब कुछ माने छी, वो हमरा बजनिया कहता तो एते बड़का कलंक अपना माथा पर लगा हम कोना जी सकै छी? जब अहाँ के मने में रहल कि हम एहन छियै, बजनिया छी, तऽ पहिले ना घर से निकालि दितौ, जा जहर लाबि कऽ खुआ दितौ। 10 साल तोरा एहि घर में रखलियो, 10 साल हमेशा हमेशा हमरा दिमाग में ई छलै, चल चल अखन नहि भेलै तऽ आगे जाकऽ हेतै, आगे जाकऽ हेतै, आगे आगे के चाहत 10 साल तक तोरा हम झेलैत एलियो, तोरा डॉक्टर से इलाज करेलियो, लेकिन डॉक्टरो जब थाकि गेलै तब जाकऽ समझ गेलू कि ना, आब तोरा से संतान के कोनो भी प्राप्ति के उम्मीद नहीं रखबाक चाही। लेकिन एगो बात नहीं समझ आयल कि तू अपने हाथ से हमरा शादी एकरा से करबेले और आई एकरा घर में अबिते मात्र तू हर हमेशा एकरा से एहि तरह के व्यवहार। अरे हम कुछ नहीं करे छियै, कुछ नहीं करे छियै। अरे व्याह संतान के खातिर तो हम अहाँ के शादी करबेला और हम खुद ही किया चाहबै कि हमरा घर में नहीं रही, हमरा घर से भाग जाए, एहन कोनो बात नहीं छै। देखू शायद अहाँके कोई गलत फहमी भेल हो। देख, सफाई दै के कोनो जरूरत नहीं छै, तू एतऽ से जा सकै छै, ओनाहितो तोरे घर में कोनो जरूरी नहीं छौ। जेकर एहि घर में जरूरत छै ओ एहि घर में रहतै, कहाँ जेबै हम? जेकरा से हमरा उम्मीद यऽ ओ एहि घर में रहतै। तोरा से ना तऽ हमरा कोई उम्मीद यऽ ने तोहर कोनो एहि घर में जरूरत छौ। तो जब हमारे घर में जरूरत नहीं है तो हमरा जहर आनि के दऽ दिअ ताकि खा के कतौ चैन से मरि जाओ। किया कि बेटी के नैहर से ढोली उठे छै और सासुर से आरती, और एहि घर के छोड़ के हम कहाँ जाए, कहाँ रहब, की करब, केकरा सहारे? एने एते जे गारि बात हमरा सबके देले रहिते रह तऽ हम सब जहर ला के खा के मरि जतियै रह, लेकिन तू केहन असब छी जे एते गारि बात सुने के बादो एतो पर खड़ होके बकर बकर मुँह ताकै छै, आंसू बहा रहल छै। ई मगरमच्छ के आंसू नहि बहा, ई अटैची ले आ जो जतऽ मन हो ततऽ चलि जइहे। आब ई घरमे तोहर कोनो गुंजाइश नहि छौ। हाँ चल फुट निकल एतऽ से, जब तोरा साइये नहि गुदानलकौ तऽ दोसर की गुदानतौ। चल ठीक छै, जब अहाँके यहाँ में खुशी है कि हम एहि घर से चलि जाउ तो अहाँके खुशी के खातिर हम ई घरो छोड़ला तैयार छी, घरो छोड़े ला जा रहल छी हम। अरे राजा जी, कथी ला पीछा पीछा जाइ छी? कहलो चाय पीबे कि कॉफी पीबे, बहुते थकि गेल हो, चलो बैसू चौकी पर। आ ओ रहै छलक तऽ अहाँके टेंशन ज्यादा दै छलक, हम अहाँके कोनो टेंशन नहि देब, जे अहाँ कहबै से बनाके देब खाय ला 1 मिनटमे। आब ओते टेंशन करैके जरूरी नहीं है, ओकर जगह जतऽ छलै ओतऽ चलि गेलै, ठीक छै? आब ज्यादा सोचू नहि, कहलहुँ हम चाय कॉफी लऽ के आबै छी। ये बंधन तो प्यार का बंधन है। अभी समय लगतै किया कि दुनूके प्यार बहुत छलै हँ, अखन दिल जे टूटि गेलै हमर सैया जीके ताहि दुआरे करेज फटै है। गोर लगै छनि बाबूजी, जा रहल छी हिनकर घर से, ई घर दुआर सब छोड़ के हमेशा हमेशा के खातिर। आब कहियो लौट के नहीं अबत, कहियो ना। कहियो लौट के नहीं एबै। जाने अनजाने में हमरा से अगर कोनो गलती भेल होतन बाबूजी तो माफ कर देते। अरे हम तो अत्य भागल छी कि हमरा वजह से सबके दिक्कत होइ छै घर में। हम तो अत्य भागल छी कि हमर सूरत मुख देखनाइ पसंद नहीं करे छै। हमर मुंह देख ले छै तऽ कह ना अनजान नहीं होइ छै। सोचली जब सबके हमरा साथे दिक्कत छै, जब हमर घरे वाला हमर नहीं भेले, यहाँ निकल देलखिन घर से, तऽ फिर हम केकरा सहारे रहू, कहाँ रहू? ताहि दुआरे जा रहल छी हमेशा के खातिर। कुछो गलती सलती भेल होत तऽ अपन बेटी समझ के माफ कर देती, माफ कर देती। चले जियो, चले जियो। कन्या, हे भगवान, आखिर जे बात के डर छल उएह बात भेलै, उएह बात भेलै। हम बुझै छलियै कि दुनूमे से एके गो ओहि घरमे रहि सकैए। आइ भेलै ना, आइ उएह भेलै। लेकिन एगो बात, हमर बेटा जय कन्याके घरमे रखलकै हन उम्मीद लगा के जे एकरा से संतान प्राप्त हैत। आब तऽ आगे देखल जाय कि ओकरो संतान होइ छै कि नहि होइ छै। ला बाबू, चाय पी ला। बाबू हो। की भेलो दाइ? बाप तोरा तऽ हमरा लग हरदम माथा पर टेंशन रहैत होतो ना। कथी तू कि आब बेटी हमरा ओतऽ आबि के बैस गेल, केना एकर जिंदगी कटते नहि कटते, और वएह बात के चिंता हमरो सतबैत रहे बाबू, हमरो सताबैत रहे कि आखिर कब तक हम नैहर में रहबे, कब तक रहबे नैहर में, आगे जाकर केना हमर जिंदगी कटते नहीं कटते, केकरा सहारे, हमरा कुछ नहीं समझ में आबैत रहे। हरदम हमरा माथा में टेंशन होइत रहे। तू एक रत्ती टेंशन लैके नहीं छो, हम छियौ ना फेर ठार, जब तक जीवो तब तक तोरा अथी करबो, टेंशन कथी ला लै छै? लेकिन फिर भी बाबू पता छ, जेकरा हमर घर वाला शादी क के लेलखिन ओकरा बारे में कहियो कुछ नहीं हम गलत सोचलिए। अपन घर वाला के तो हम एकर मान ल के शादी करबेलिए ताकि दोसर की हुनकर कनिया हेते तो वो जरूर माँ बनते और हमार घर वाला के माता पोसा बचपन के कलंक हटते, ओकरा कोई नहीं कहते कि बजनिया के पति जा रहल छे। और देखो ना सब उल्टा पुल्टा भ गेलै, सब उल्टा पुल्टा। जे औरत के चाहली कि हम हमेशा बहिन बना के रखब, वो औरत ना हमरे लग हरदम हमर घर वाला के माथा में उल्टा सीधा बात भरत रहे, हमरा प्रति भड़काबैत रहे। अब तो है कह तोरा तोरा ओहि समय में कहने छलियो शादी नहीं करवाही आ से तू करवा देलही, तऽ आब के भोगतै से कह? आँय? शादी कोना नहीं करेबती? आँय? 10-11 साल हमर शादी के भऽ गेल, अखन तक हम माँ नहीं बनलिए। तो सोचलिए हमरा वजह से किया ई खानदान कलंकित रहते, किया हमर पति पर बांस के कलंक लागल रहत, ताहि दुआरे हम शादी करबलिए तू ना। जते सोचलही दाइ तते उ नहीं सोचलकै, तें ने अखन दुश्मन बनि गेलौ तोहर। आँय, तू नीक सोचलही से तोरा दुश्मन अखन बनल छौ। अरे सौतीन तो सौतीन होबे करे छे, लेकिन कम से कम घर वाला के तो समझे के चाही, जेने हुनका खातिर उ ओकर पत्नी छे ओनाहिते तो हम ही छी ना। और ओकरा से पहले तो घर में हम आयल छलिए, लेकिन दोसर के की कहिए, जब हमर घरे वाला ने हमरा समझल तो दोसर के हम की कह सकै छी। यह सब बात के लऽ कऽ हमरा हरदम चिंता सताबैत रहैया कोनो कि अपन घर दुआर अपन पति के छोड़ कऽ आब नैहर में छी, आगे के दुनिया कोना कटत नहीं कटत से नहीं जान। भगवान हमर कहियो पुकार सुनथिन कि नहीं सुनथिन से नहीं जान। जे दुखे हमर बेटा दोसर बियाह केलकै ओ दुख लगले रहि गेल। आँय बुझा एकरो लग आयल छलियै डॉक्टर ने, चेकअप तेकअप करबेलियै, डॉक्टर कहलकै आब इहो नहि माँ बनि सकैया कहियो। आँय आ ई बात जे हमर बेटा सुनतै तऽ फेर ओकर माथा आइ खराब हेतै। बौआ बौआ तू शराब पी रहल छै? आइ तक तो तू शराब में हाथों तक नहीं लगेली, आ तू अखन शराब पी रहल छै? ई की कर रहल छै? बाबू दुइए गो समय में, दुइए गो समय में लोग ई शराब पिए छै, या तो खुशी में या गम। हे भगवान, एकरा की भऽ गेलै से नहि खुशी जानि। तऽ हमरा नसीब में नहीं छै, बस अब सारी जिंदगी गम हमरा किस्मत में लिखल छै और यह गम में ई शराब पी रहल छी। बौआ कहलिया कनिया के लऽ गेल छलियै डॉक्टर लग, जांच सब करबेलियै और डॉक्टर रिपोर्ट देलकै और रिपोर्ट में ई लिखल छै कि आब ई कहियो नहीं माँ बनि सकै छै। इएह छलै ने? ई बात तोरा केना पता चलि गेलौ? कियाकि डॉक्टर साहब हमरा फोन केने छलखिन हँ, डॉक्टर साहब हमरा फोन केने छलखिन हँ। बाबू की हमर कपार में लिखल छै से समझ नहीं अबैया, की हमर किस्मत में लिखल छै कि समझ नहीं अबैया। ओते सुंदर पत्नी के छोड़ कऽ हम एकरा साथ बियाह केलहुँ, हम एकरा साथ बियाह केलहुँ जे ई हमरा संतान के सुख दे, लेकिन लेकिन सही सही कहल जाइ छै कि समय से पहले और भाग से अधिक ने केकरो किछु मिलले हन ने केकरो किछु मिलते। हमर तऽ किस्मत में ही अंधेरा लिखल छै और हम झूठ मूठ के उजाला के तलाश में छलहुँ हन। बौआ कहलिया जे भेलै से भेलै, एते शराब नहि पिया, नहि पिया। हमरा तऽ बुझाइया तू बहुत शराब पी लेले, तोरा कतौ नहि जायके छ, अतै आराम कर, अतै आराम कर। बाबू आब एहि दुनिया में जियो के कोनो हमरा, जियो के कोनो हमरा नहीं, एहन बात नहीं बाजा, एहन बात नहीं बाजा। अरे जिंदगी संभाल रहते ना तो जरूर जरूर माता रानी जरूर पूरा करती। आप जब हमरा जियो के कोनो सहारा ही नहीं है, जब घर परिवार ही हमर पूरा बिखर गेल तो कौन उम्मीद से जीबू? भाग! दूर भऽ जो हमरा नजर से, तू भी दूर भऽ जो। कालू कालू कियाकि निकल जा, निकल जा। आब नफरत है तोरा सब। आब हमरा पता लग गेल, आब हमरा पता लग गेल कि अकेले ही हमरा जिंदगी जिया। अब कोनो भी सहारा के जरूरत नहीं। आराम कर। हे भगवान, हे भगवान, जे बेटा हमर आइ तक शराब में हाथ नहीं लगेलक, आइ तक ने शराब पी लेलकै कि नशा में चूर छै, नशा में धुत भऽ गेल छै। की करतै? चुप रहू, अहाँ नहि बाजि सकै छी एक नंबर। ओकरा शांत से सुतै दियौ, अखन आराम करे दियौ। हे भगवान। काका के छै रे? अहाँ मंगरुआ। आ बौआ, रिपोर्ट लली डॉक्टर रहतो से? हाँ काका, रिपोर्टो लऽ के एलियै हन। आ बौआ बैस। अइला अइला तोहर रिपोर्ट। वाह, रिपोर्ट में केना चीज छै? कक्का। हाँ। बहुत खुशी के बात छै। खुशी के बात छै? हाँ कक्का। की छै बता ने तो। हम पहले मुंह मीठा करा, ओहिके बाद हम खुशखबरी सुनेब। कोन भारी के छै, मुंह मीठा तऽ करबे करब तो, बता दे पहिले कर। नहीं नहीं नहीं, पहले कराबा, ओहिके बाद हम ई खुशखबरी सुनेबा। पहिले दिए। अच्छा ले, मुंह मीठा कहै छै। हाँ। दिए जल्दी तोरा। तो जल्दी लावा कहलिया। हाँ। तू नाना बने वाला छा। नाना बने वाला छियै? हाँ। ए, तब तऽ कते हमरा खुशी के बात भऽ गेलै। हे भगवान, हमर बाबूजी नाना बने वाला, यानी कि हम माँ बने वाली छियै। मंगरुआ। हाँ। ई तू की कहलियै? हम सही बाजि रहल छियै। डॉक्टर साहब बढ़िया से रिपोर्ट के जांच पड़ताल करेलखिन हन, आ ओहिके बाद हमरा भेजलखिन हन। सही कहली? हाँ। हाँ। माँ बने वाली छियै? हाँ गे पगली, अरे हमरा पे भरोसा नहीं छौ तो रिपोर्ट ले आ पढ़ ले खुद ही। लेकिन ई केना भऽ सकै है? ई केना भऽ सकै है? अरे आइ तक तऽ एहन कोनो बात नहीं भेल, लेकिन अचानक हमर अन्हार जिंदगी में ई रोशनी कहाँ से? अरे माँ भगवती तकलखिन, सब हुनकरे चमत्कार छै, सब हुनकरे चमत्कार छै। से तऽ सही बात कहली, से तऽ सही बात कहली। भगवान के घर में देर छै लेकिन अंधेर नहीं, उनके कृपा से आए हमर गोद भर बाबू। दाय, तोरा हम की कहने छलियौ? कहियो जरूर छै तोरा खुशहाली आनतौ। कहने छलियौ कि नहि कहने छलियौ? हमेशा तू हमरा कहैत हैं? रहल कि दाई तू घबरो नहीं, तोरा जीवन में एक न एक दिन खुशहाली एतो। और देखा कते बड़का खुशी के बात छै, हम जे कि 10-11 साल में नहीं भेलै वो आइ भेलै। हम माँ बने वाली छी बाबू। आब कते खुशहाली चलली। हम माँ बने वाली छियै। हमरा तो समझ में नहीं आवे है, हमरा तो इहो बात नहीं समझ में आवे है। अगर ये खुशी के बात उनका पता चलो तो वो कते खुश होती, खुशी से झूम उठतीन, झूम। बौआ, बौआ। हाँ बाबू। कहाँ जाए के तैयारी कर रहल छ बौआ? अब हम बाहर जा रहल छी। बाहर जा रहल छ? से किया बौआ, बाहर किया जब? आब एतऽ कोन उम्मीद लऽ कऽ रहैके छै? जे उम्मीद लऽ कऽ एतऽ छलियै ओ उम्मीद तऽ भेलै नहि, ताहि दुआरे सोचलियै हन कि फेरसँ वापस दिल्ली जायल जाय। ताहि दुआरे हम आइए ट्रेनसँ दिल्ली निकलि रहल छियै। बौआ, अब तोरा कतौ जाय के जरूरी नहीं छ। अरे जे दुख के दिन छले उ तऽ गेलै, अब खुशी के दिन एलो। खुशी के दिन हमरा किस्मत में बाबू, खुशी हमरा किस्मत में लिखल कहाँ छै? पूरा सब दिन तऽ दुखे दुख कटलिए, तऽ खुशी कतऽसँ अचानक आबि गेलै आब? अरे के कहलका से तोरा खुशी के दिन नहीं है लिखल? आय, अरे भगवान के घर में देर छै, अंधेर नहीं छै। अखन ते हमरा समझ के फोन आयल छल, हमरा समझ कहलखुन कि समझ अहाँ दादा बने वाला छी। हाँ बौआ, हम तो खुशी के मारे झूम उठलिया बौआ जखन ते ई बात सुनलिया तखन। ई तू की कहि रहल छह? मतलब ई कोनो मतलब मजाक कर रहल छह कि किछु हम सपना देख रहल छी? नहीं बेटा नहीं, मजाक नहीं करै छियै, सही बात कहै छियै। हम बाबू बने वाला छियै, हम बाबू बने वाला छियै, हम बाबू बने वाला छियै। हे भगवान, ई सब केना भऽ गेलै? तनिक से दुख हेला पर लोग घबरा जाइ छै, लेकिन घबराए के नहीं चाही, कियाकि हर इंसान के पता होय के चाही कि हर दुख के बाद सुखे आबै छै, सुखे आबै छै। डॉक्टर की कहि देलकै कि हम कहियो माँ नहीं बनि सकै छियै, बस होय के देखैत हुए गांव समाज के हर लोग, जहाँ तक कि घर के लोग, हर घर के लोग तक कि अपन पति तक सब हमरा बझनिया बझनिया कहलक, लेकिन कहे नहीं छै डॉक्टर कतबो बड़ा बनि जाए लेकिन ऊपर वाले के सामने ओकरा माथा टेक ही पड़े छै। आइ देखियो ऊपर वाला के चमत्कार, उनके कृपा से हम माँ बने वाली छियै, माँ बने वाली छियै हम। पता यऽ, ई खुशी के बात सुनै ले कहिया से हमर कान तरसै छलै हन। लेकिन लेकिन ई खुशी खुशी के बात सुनि कऽ बस हमरा तऽ मन करैया कि आब 2 मिनट भी अहाँके एतऽ नहि छोड़ू और अपन घरमे लऽ जाउ। अहाँ बेतरे उ सुना घर अन्हार लागि रहल छै, अन्हार, और अहाँ गेलाके बाद ही ओ घर इजोत हेतै। ताहि दुआरे हम तऽ कहै छी कि 2 मिनट नहि आब एतऽ रुकू और अपन घर चलू, जे अपन सबके घर ये। कोन घर? केकर घर? अरे ओ घर तऽ हमर छैहे नहि। अगर ओ घर जे हमर रहते तऽ हम ओहि घर में रहतियै ना। ओ घर हमर नहि छलै तब ने हम घर से निकालल गेलियै जलील भऽ कऽ धक्का मारि कऽ। हम तऽ कुलक्षणी छलियै, हम तऽ सबके जिंदगी अन्हार केने छलियै ना। हमर मुँह देखै छलै तऽ सबके दिन खराब भऽ जाइ छलै। तो भला हमरा लेल और अहाँ देखू हँसी आबैया। देखू आवेश पाती में आबि कऽ तामस पीत में आबि कऽ कोई केकरो किछु कहि दै छै, अहाँ कहियो ने, अहाँ कहियो ने चलै लए। समय कहलहुँ हमरा दुनू बाप बेटा से जे भी गलती भेल हेतै हम सब माफी मांगे लए तैयार ओहिके छी। लेल माफी मांगे छी। कते अथी ताना मारे छलियै कि नहि मारे छलियै, हर चीज से बेइज्जती के लिए किछु के लिए ठोठिया के लेकिन भगा देलियै। लेकिन हमरो सबके साथ तऽ समस्या छलै। गांव घर के लोग जहाँ भी निकले छलहुँ तरह तरह के उपनाम से पुकारै छलै हन। केकरो भी तामस पीत एबे करतै और कोई बजबे करतै, लेकिन हमरा सबके ई नहि पता छलै हन कि एहन खुशी के भी दिन आगे एतै। और भगवती के दया से आइ खुशी के दिन एलै। आब एकरा जाय दियौ। अब जे भेलै से भेलै, बात के बिसरि जाउ आ अपन दाइ। बेटी के विदागरी करू। की करबी दाइ? बाबू देख, गांव घर के लोग कतबो कोई हमरा कुछो कहलकै हमरा कोनो फर्क नहीं पड़ल। अरे हम टूट तब गेली जबकि अपने खुद हमरा बझिनिया कह के घर से धक्का मार के निकाल, जेकि शादी के वक्त दोनों पति पत्नी मिलकर एक दूसरे के साथ साथ वचन ले छे, संगे जिए मरे के कसम खाए छे, और वो कसम बस यूं ही भूल गेलखिन। हाँ, अपन जीवन साथी के यूं बीच रास्ते में छोड़ देलखिन, बीच रास्ता में, बीच मझधार में। इहो नहीं सोचलखिन कि आगे हमरा की होते, कहाँ जेबे नहीं जेबे, की करबे। कहक ने हम माफी मांगे छियै, आब एते ज्यादा बेइज्जती नहीं करै ले। अरे सारा बात हम वापस ल रहल छियै, कहक ने चलै ले। ठीक छै बौआ, हम बतियाइ छियै कन्या से अपने। कन्या ओहि लेल तऽ हमसब माफी मांगे छी न, हम दुनू बाप बेटा माफी मांगे छी न। जे भी भला बुरा कहलक हमर बेटा, बेटा के तरफ से अपने हम माफी मांगे छी, हाथ जोड़ै छी। बाबूजी आइ तरीक हम कुछ कहलहुँ अहाँके ना, जेने हमर उ बाबूजी तेने हमर इहो बाबूजी छथिन, ताहि दुआरे हमरा सामने हाथ जोड़ कऽ हमरा पर पाप नहि चढ़ाथुन। ताहि दुआरे आब विलम्ब नहि करू। भले हिनका बेटा के छोड़ कऽ आयल छलियै, लेकिन हिनका भूल नहीं सकै छी। हिनका बिना हमर जीवन नहीं कटि सकैया, कियाकि हिनकर बेटा हमर पूरा दुनिया छै। हिनकर बेटा में हमर पूरा संसार बसे है। भला कोई अपन संसार के कोना छोड़ सके है? बाबू अरे हम तो कहै छियै ई सब बात होइते रहते। पहले मिठाई के डिब्बा लऽ कऽ आबो और एतऽ से लऽ कऽ ओतऽ तक सब में मिठाई पहले बांटल जाय। अरे मिठाइये ना, भरि गाँव में हम भोज करबै, माछ भात के भोज करबै। हम तो कहबै हमरा पोता हेतै, पोता हेतै। कहलहुँ अब जे भी गिला शिकवा छै सब बिसरि जाउ और एक बेर मुस्कुराबै अपन घर चलू। बधाई हो, हो बधाई हो, हमहू दादा बनबै, अहो नाना बनबै, हमहू दादा बनबै, अहो नाना बनबै, एलै घर में खुशी को बधाई हो, हो हो बधाई हो। देख लेलिए दर्शक बंधु, अपना गांव समाज में भी एनाहिते होइ छै। विवाह के किछे दिन होइ छै, अगर धिया पुता नहीं भेल तो लोग तुरंत में घबरा जाइ छै, लोग तुरंत में दोसर तेसर शादी करे लेल तुरंत तैयार भ जाइ छै। लेकिन हम तऽ कहै छी कि विज्ञान बहुत आगे गेलै हन, साइंस बहुत आगे जा चुकल छै। अगर बढ़िया तरह से इलाज करायल जाए तऽ किया ने धिया पुता भऽ सकैया। एहन कई तरह के केस देखऽ के मिललै हन कि 10-10 साल के बाद धिया पुता भेलै हन। तऽ ताहि दुआरे दर्शक बंधु, हम तऽ बस इएह कहबै कहानी के साथ कि अपने सब घबराउ नहि। अगर धिया पुता होय में अगर देरी लागि रहल छै, कोनो तरह के बात छै, तऽ खूब जानकार जे डॉक्टर छथिन, बढ़िया डॉक्टर से संपर्क करू। हुनकासँ देखाउ, दबाइ बीरो कराउ आओर जरूर धियापुता हेतै। दर्शक बंधु, कहानी केहन लागल? अगर वीडियो नीक लागल हुए तऽ अपने सब ज्यादा से ज्यादा शेयर करब, चैनल के सब्सक्राइब करब। फिर नया वीडियो लऽ कऽ हम सब आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।